ये सार के नाची काका ये पूरा धान तो आके ढंग छै ने। हम अभी आने के लिए ई बैठे ई मगी के है। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बारू हो। हमरा कोनो शौक छला अहाँ के बेटा से बियाह करे के, तो हमरा पातर खसुआ ढोरबा मामा बियाह करा देलकै या। हां तो नहीं नहीं वहां दिन में तू न कहती जे नहीं पसंद हमरा, हम जाय छी ए घर में नहीं रहब, कोरी पटो न तू अखन ना कन कटा मारा नहीं करू हमरा से कह दै छी का बियाह करबै हम एकरा से जाय छी रोके। गीताई गीताई कते दिन भ गेलै मतलब नहीं मिलली हन, हमर तो मोने नहीं लगत रहिया। एकटा काज करै छी आइ ना फोन करके हम एते बजा लै छी का। हाँ ई ठीक रहतै। हेलो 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 आ कहली कतऽ छियै? हाँ हम तऽ अभी घरे छी। घरे छियै? आ घर पे कथी करै छियै? अभी तऽ तऽ बैठबे करै छी। बैठो बाद में। कहलियै कि हम आयल छियै तऽ गाछे दिस हम घूमै ला, तऽ आउ ने कनी। गाछी में आयल छियै? हाँ। तऽ कते देर भऽ गेलै अहाँके एला? बस बे 5 मिनट भेलैया, जल्दी आउ ना, बड मिले के मन करैया। हमरो मिले के बहुते मन करे, बुझलियै अहाँ सब? हाँ तऽ जल्दी आउ ना। सोचै छलियै बहुत दिन से अहाँ से मिले के, कियाकि टाइमे नहीं मिलै छलै। अरे बाबा तऽ आउ ना, हम कहलियै ना आबि गेली छी गाछी में। अहाँ 10 मिनट रुकू, हम 5 मिनट में एली। ठीक छै तऽ रखू। के दाई के दाई कते दिन के बाद आ रहल छा। आइ तऽ हम मिल के जे जे मन से करबै, जे जे मन से बतियेबै, आइ हमरा रोके वाला कोई नहीं होतै एतऽ, कियाकि घर में तऽ कहियो अबे नहीं करै छै, ओहि दुआरे आइ हम बड खुश छी का। तोरी बहिन के हमर एते खुश नसीब छियै कि आइ कलकत्ता वाली अपने से फोन करके हमरा कहलकै या कि आउ ने कनी मिलऽ लागी। हम तऽ सोचै छलियै एकरा से कभी मिल जाए, लेकिन हमरा काम एते कि टेंशन में छलियै बिजी। अब जाइ एकरा से गाछी में आयल, गाछी में मिलबै आ तब बातचीत करबै। बुझक कते लेट कऽ देलकै या। आइ एते देर से हम यहाँ पे ठाढ़ छी, कखने हम फोन करने छलियै या। आइ नहीं देखै छी कनी देर आर रुक के, नहीं एतै तऽ हम घरे चल जायब। हाँ हिनकर हम समझ में नहीं आबै जरी जरी के तमाशा, जखने हम बजबै छियै तऽ कहियो नहीं टाइम पे आबैया। के ओह की छै केना छी? हमरा हार्ट अटैक दिला देबै नहा के बाप रे पीछे से। ए हमर तऽ खुश बैठू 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 ना। कहलियै कि हम अहाँ से बात नहीं कर जाउ। कैले ओनाहिते केला के कहू ना। कखनी हम बजने छलियै या फोन कऽ के। आ घरे से आबे के टाइम लगी ना, कोनो बना के घरो पर दी ना। कहलियै कि आइ तऽ हम जी भर के बात करब। तऽ हमरा तऽ बहुते अच्छा लगा ई बात, अहाँ जते करू एक बात कहू, आइ देखम अहाँ बहुते सुंदर लगै छी। अरे रे नजर लग जेत हमरा। आ केस देख केस अहाँ कते पातर पातर केस सब है का। हां पातर पातर केस तऽ होबे करते, लेकिन हम की करू, हमरा ना मोने नहीं लगत रही यहाँ बिना। ई तऽ अहाँ टेंशन छी, आप जब भी तो आप बात करू आ टेंशन दूर है। हाँ ये ना त जखन हम बजेबे फोन करके आप अहाँ टाइम पे आबे नहीं करब। ए केला टेंशन छी, आब आइ मिल लिअ आ फिर कहियो मिल जायब, केला टेंशन छी, जते बात करू करू। एक बात कहू ना, 6 पैक बड़ निकल गेल यहाँ के। जिम करै छी ना। अच्छा जिम कहिया से करे लगलियै? ए गेलियै 25 तारीख से जाय लगलियै जिम। एक बात कहू, हमर ना किस्मत फूटल छलै जे हमर बियाह ओहि घर में भ गेलै। एक बात कहू कथी? अहाँ सब मिले लागी और दिल बड़ तरसै छलै, बुझलियै? आ ई भुटिया नहीं आबै छी, आ ये भुटिया साउस है उ बड़ हरामी है। की भेलै? अहाँ के गेट पर हम जाइ छी ने, उ हमरा बताइ क आ एना करत रहे कि ने मन तऽ बड़ अहाँ अंगना में जाके 1 घंटा बैठ के बतियैती, बुझलियै? लेकिन अहाँ के साउस के काम नहीं जाइ छै अंगना में। अच्छा तऽ ई बात या। हां कहलियै कि कहू ना, हमरा सही में नहीं मन लगे अहाँ बिना, हमरा भगा के ल चलू ना। भगाबऽ के टाइम हो, लेकिन सोचबै, बुझलियै? कि पैसा सब जुगाड़ तब ने कतौ जेबै। हां एक बात कहू, कथी? लोक सब आयल, बुझलियै? हां हां चलू ना धान के बैठ के बात करै छी। ठीक छै चलो, कतौ देखबै नहीं करत। अच्छा गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बारू हो, गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बारू हो, तोहार जोर नहीं केहू तू बेजोर बारू हो। बस बस अब एते तारीफ हमर नहीं करू यो। कहू ना कथी कहू अब, हम हमरा एते तारीफ करै छी, हम नहीं मन लगे, कहै छी हमरा बियाह करे की या तऽ बियाह करो के तऽ बियाह के शांति से करो जाए ना। अब एक एक कहबे घर से भात ले गोर खा लेलियै हैं। अच्छा कोई बात नहीं, हम अहाँ से बात करै छी नहीं बड़ नीक लगैया। हमरा मन करके अहाँ के कंधा पर दऽ के सुतबै। कोई बात कोई बात जना जना सुतै जना सुतै। जे नहीं से कह देबै के छै ना ये सार के नाची काका पूरा धान तो आके ढंगे छै ने। हम अभी आने के लिए ई बैठे ई मौगी के है हमर कनिया है। रे सार के नाती तोहर कनिया है। त गर्मी लगे छै, ठंडा में आके बैठल छी। ठंडा में आके बैठल छै सार, घर दुआर नहीं हो। घर दुआर है लाइन के अगर मुंह छोड़ो छोड़ो नहीं नहीं एकरा छोड़ो लाला मुंह देखने भी जाय नहीं देबो। बकरी कनिया हमर कनिया है, कनिया हो तो हमरे धान जल छलाला मिलल है। अच्छा सके कथी दे कनिया है काका मुंह देखो। अरे तोरी बहिनी चुनमुनिया के पुतोह है रे सार के रे ई के आइ सार घर में तो कथी करै छी गाँव में? छोड़ ना छोड़ ना गाँव घर में कथी करै छी? ठंडा हवा ले, ठंडा हवा, ठंडा हवा। रुक अभी चुनमुनिया के फोन कर। नहीं से कह देबो तोरा हम गाँव से निकाल देबो। छोट मोट बात छै, छोट मोट बात है तो हमरे धान मिली छोट मोट बात कराला। छोड़ो मेरा हाथ छोड़ो नहीं तो सार तुमको मार देगा। अभी फोन करेगा। छोड़ो छोड़ो ना चुपचाप रहा। हेलो हेलो चुनमुनिया। हाँ अरे कहाँ है तू? तुम्हारा पुतोह यहाँ पर देखो क्या कर रहा है। पुतोह हम घर पर छियै। घर पर हो? हाँ। मेरा पूरा धान को धांग दिया। धान एक तो छाड़ा भी है साथ में। छाड़ा? हम नहीं जानता हूँ इसको कहाँ का है। ये बाय कहाँ पर? कहाँ पर? ये छेतरा गाछी नहीं है? छेतरा गाछी? हाँ। हाँ। ये बगल में मेरा 1.5 कट्ठा खेत है। हाँ। सोना सन का जमीन नहीं है। हाँ, इसी में मार देबो सार तोरा। जल्दी आओ जल्दी। ठीक छै हम फोन राखू त। हाँ पकड़ के रखे हैं। ठीक छै राखू। तुम्हारा पुतोह यहाँ पर। जल्दी आओ। ठीक छै। काका गोर लगे छी। छोड़ो ना जे नहीं छे काका गोर लगो सर हमरे धान मिली हो नहीं। कहलिए की जाय देथिन ना हमरा आर के गलती भ गेलै। गलती भ गेल। बैठ रही हमर कनिया। हां तोर कनिया अभी है घरे काम है। आ गया चुनमुनिया देवी। देखिया तोहर पुतोह ये साला हम। ये कोरी पुत्रा कहि के बाजार खसवारे के दीवा। ये कौन है? ठंडा में बतियाए छे लेकिन ठंडा में बतियाए वाला ठंडा में बतियाता है। कोरी पुत्रा कहे ई बाजार खसानी धोछिनिया के देखा ई धोछिया के जलमल के तोरा घर में ना रह भेल छल तू एल चली हिया पर गाय ले पड़ो हमने कहते छी का कथी ले गाय ले किया करबो जे कोर फट्टी कहि के तोरा की भ गेल छलो जे घर में से तू बाहर निकलही। एकरा से प्यार करै छै ओतय निकल गेली हन। अहाँ के बेटा हमरा नहीं पसंद है समझलिए ना? बुझा बियाह हम एकरा से करबे देखिए तोरा नहीं पसंद छे ना रसिया मनावा छै हमरा धान कहती है बाप के जे हम नहीं करब बियाह। बाप रे बा त हमरा कोनो शौक छल अहाँ के बेटा से बियाह करे के तो हमरा पातर खसुआ ढोरबा मामा बियाह करा देलकै या। हां त नहीं नहीं वहा दिन तू न कहती जे नहीं पसंद हमरा हम जाय छी ए घर में नहीं रहब कोरी पटौन त तू अखन ना कन कटा मार निकल हमरा से कहते छी का बियाह करबे हम एकरा से जाय छी रोके। ए चल उठो उठो बेटा के फोन कर देख रहा हमरा से के बाय के बाय देखत ना निकाल गेलै के बाय की हाल भ गेलै के रहली लके चल गेलै पुतोह के। बौआ देखिए अब हमरा नाक कान कटा देलकै घर में। देखिए लोग की कहते गांव समाज के जे देखी पुतोह उड़हर गेल इएह न कहतै। आइ रे जमाना की करबै नहीं टेंशन करू आइ काल्हि के जमाने एहन है बुझली चुनमुनिया चाची। ई बात ठीके कहलिए बौआ। की करबै एकरा जाइए के रहलिए तो पहिने चलि जैतै एहि छाड़ा जरे के बाढ़ में सड़ि जैतै। अहाँके घर में आके आ फेर दोसर जरे भागि गेलै की कहतै? जा दियौ नाकन कटाए देलक हमरा। चलू की करबै।